नमस्कार और प्रणाम अहाँ सबके अपन मिश्राजी मिथिला ब्लॉग फेसबुक पेज पर यूट्यूब पर अंकित मिश्रा ब्लॉग कऽ कऽ। तऽ आब आइ अहाँ सबके होलीके लेल टी शर्ट तैयार कऽ रहल छी। यदि कोनो भी व्यक्तिके होलीके अपन फोटो या किछु एहन अपना पर्सनली प्रिंट कराबऽके हुए या टी शर्ट पर यदि अपन टी शर्ट हुए, अहाँके सोचैत हैब जे हम एहि टी शर्ट पर अपन फोटो प्रिंट कराबी होलीके, तऽ ओहो करबा सकै छी। अपन टी शर्ट लाबि कऽ ओहो हम कऽ कऽ देब अहाँ सबके। प्रिंटके हम ज्यादा रुपैआ नहि लै छियै, बस 100 रुपैआ लै छियै प्रिंट करऽके टी शर्ट परके। यदि हमर टी शर्ट पर प्रिंट कए लेब तऽ मात्र 250 रुपैआ। देख सकै छियै एहि प्रकारके छै डिजाइन, ई डिजाइन देबै और एगो ई डिजाइन है जेकि ई डिजाइन सेहो देबै। तऽ इएह बतबै छी कि दू प्रकारके डिजाइन छै अपना पास, दू प्रकारके डिजाइन देबै। यदि आओर डिजाइन अहाँके यदि मांग हुए तऽ हम आओर डिजाइन देबऽके लेल तैयार छी, लेकिन एखन दू गो डिजाइन हम मार्केटमे निकालि रहल छी। देखा रहल छी जेकि देख सकै छी जे ई टी शर्ट छै उजरा, एहिपर अहाँके हम होलीके जे एखन देखा रहल छी ओहि प्रकारके इस पर डिजाइन करबै और दोकानमे सप्लाई करऽके छै किछु एहन जेकि यदि अहूँ सबके चाही तऽ जल्दसँ जल्द आउ, ऑर्डर करू। यदि अपन टी शर्ट अइ तऽ अपनो टी शर्ट पर अहाँ सब प्रिंट करा सकै छी। कोनो एहन नहि छै जेकि हम अहाँके टी शर्ट देब तहने अहाँके प्रिंट हैत, तऽ यदि एहन अइ तहन नहि, लेकिन ई कोनो बात नहि छै। अहाँ अपनो टी शर्ट पर प्रिंट करा कऽ लऽ जा सकै छी। मात्र 100 रुपैआ प्रिंटके रेट छै। आउ अहाँ सब वीडियोमे लास्ट तक बनल रहू, पूरा देखा रहल छी। बस कनि मशीनके सेटिंग केलाके बाद अहाँ सबके जरूर देखाबै छी। मशीन सेटिंग केलाके बाद टी शर्ट ओहिपर केना हेतै प्रिंट ओहो जरूर देखायब अहाँ सब, लेकिन वीडियोके लास्ट तक बनल रहू आओर शेयर करू जँ नीक लागैत हुए तऽ ज्यादा सबके मालूम हैत। हमर दुकान अइ ससरमा चौक, हमर दुकानके नाम अइ दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल। ससरमा चौक पर एबै, ऑटो स्टैंडके आगाँ कनि एबै तऽ ओतऽ देख सकै छी। अहाँ ककरोसँ पूछि सकै छी जे हमर नाम या हमर दुकानके नामसँ, तऽ अहाँके पता चलि जायत। पोस्टर लागल छै आगाँ, ओहो पता चलि जायत। ई देख सकै छियै, ई टी शर्ट छै, पूरा प्लेन छै। अहाँ सबके लागैत हैत कि नहि आगाँ वीडियोमे बता रहल छी, किछु नहि छै। तऽ आउ अहाँ सबके वीडियोके लास्ट तक बनल रहू और अहाँ सबके देखा रहल छी। देख सकै छियै इएह छै और इएह डिजाइन निकलतै। एखन अहाँ सबके सादा टी शर्ट देखा देलहुँ हँ, एहिपर आब अहाँ सबके देखायब जखन प्रिंट भेलाके बाद। ठीक, अहाँ सब बनल रहू वीडियोके लास्ट तक। जेकि टी शर्ट मशीनके अन्दर भऽ गेल छै फाइनल, ओकर सेटिंग कऽ कऽ धऽ देने छियै। आब ओकरा प्रेस चालू करबै, ओहिके बाद अहाँ सबके जरूर देखायब। बनल रहू वीडियोके लास्ट तक। और अहाँ सब कहैत हेबै ने कि केना छापि रहल छी टी शर्ट या कोन हिसाबसँ अहाँ पास कोन एहन चीज जे अहाँ टी शर्ट छापि दै छियै, टी शर्ट पर प्रिंट कऽ दै छियै किछो या किछु नाम लिख दै छियै। तऽ हमरा पास एगो मशीन छै जेकि हम एहि मशीनसँ टी शर्ट प्रिंटके नाम, फोटो, कप, मग, गिलास, जते भी कप, प्लेट, कैप, अन्य प्रकारके सामान जते भी गिफ्ट आइटमके छै सब पर फोटो प्रिंट भऽ हेतै आ होइ छै हमरा पास। यदि अहूँ सबके चाही तऽ आउ अहूँ सब जल्दीसँ जल्दी हमरा पास आउ, प्रिंट करवाउ फोटो। शौक एगो जे होइ छै ने कि हमहूँ अपना घरमे ई चीजके रखितहुँ प्रिंट कऽ कऽ, एहि प्रकारके हमरो पास रहितै तऽ कते नीक लगितै। तऽ सबके एहि प्रकारके इच्छा होइ छै, जगै छै। लेकिन अहूँ सब आउ, बनल रहू लास्ट तक। बस 1 मिनट और अहाँ इंतजार करू, देखा रहल छी अहाँ सबके। देखै छी ई मशीन छै पूरा, जेकि इएह मशीनसँ फोटो प्रिंट होइ छै। ये पूरा सिस्टम छै और देख सकै छियै जेकि लाइट कऽ रहल छै। ई सब पूरा फर्मा छै, ई सब जते आइटम छै सब आइटम पर फोटो प्रिंट होइ छै। जते भी देख रहल छियै तकिया, जते भी काउंटर पर सब पर अहाँके फोटो प्रिंट होइ छै। जते मग वग सब पर के टी शर्ट टी शर्ट जते छै सब वीडियो के लास्ट तक बनल रहू, देखा रहल। टी शर्ट प्रिंट भऽ चुकलै, बस आब टी शर्टके मशीनसँ निकालबै, ओहिके बाद अहाँ सबके देखायब कि केहन भेलै। यदि नीक भेल हेतै तऽ जरूर अहाँ सब कमेंटमे जरूर लिखब आ जरूर अहूँ सब ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ दिअ, फॉलो कऽ दिअ आ यूट्यूब पर हैब हमर तऽ जरूर ज्यादासँ ज्यादा सब्सक्राइब कऽ दिअ, जेकि अहाँ सबके आओर वीडियो देखाबऽके हमरा मौका मिले आओर हमर वीडियो अहाँ सब देखी। चलू जुड़ल रहू, हम मशीनसँ निकाललाके बाद अहाँके जरूर देखाबै छी। देखै छियै फाइनल भऽ गेलै। अहाँ सबके बतेने छलहुँ ने, पूरा प्लेन टी शर्ट देखेने छलहुँ, देख सकै छी। यदि नीक भेलै तऽ जरूर अहाँ सब कमेंटमे कहि दिअ कि बहुत मस्त। आ जँ यदि कतहु गड़बड़ बुझाइ तऽ सेहो बता दिअ। आओर अहाँ सब आउ जल्दीसँ जल्दी, ज्यादासँ ज्यादा ऑर्डर करू आओर अहूँ सब एहन मौकाके फायदा उठाउ। सबके अपना गाँवमे अहाँ सबके कैला दरभंगा जायब किया मधुबनी जायब, अपना गाँवमे अपना चौकपर ई चीजके व्यवस्था भऽ चुकल छै। तऽ आउ अहाँ। आब दोसर डिजाइनके टी शर्ट निकालिके एक बेर अहाँ सबके जरूर देखा रहल छी। एक डिजाइनके देखा देलहुँ, आब दोसर डिजाइनके देखा रहल छी। ओहिके बाद ओकर टी शर्ट जते प्रिंट करबै ओ सब अहाँके हम बेराबेरी कऽ कऽ देखायब। हमरा बस अहाँ सब ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ दिअ, फॉलो कऽ दिअ हमर पेजके, हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ। हमर यूट्यूब चैनल भऽ गेल अंकित मिश्रा ब्लॉग कऽ कऽ। हमर फेसबुक पेज तऽ अहाँ सबके मालूम हैत, मिश्राजी मिथिला ब्लॉग, ई हमर फेसबुक पेज अइ। इंस्टाग्राम पर छी तऽ ऑफिशियल अंकित भाई 121 कऽ कऽ हमर इंस्टाग्राम I D अइ। इहो I D के अहाँ सब ज़्यादासँ ज़्यादा फॉलो करू। आओर व्हाट्सअप चैनल हमर सेहो अइ। व्हाट्सअप चैनल पर यदि केओ जुड़ऽ चाहै छी तऽ दीक्षा प्रिंटिंग कऽ कऽ एंड मोबाइल कऽ कऽ अहाँ सब सर्च करू तऽ अहाँ सबके जरूर व्हाट्सअप चैनल पर हम सेहो अहाँ सबके अथी करब, हमरा ओहो पर फॉलो करू। अभी दोसर डिजाइनके टी शर्ट अइ जेकि देखा सकै छी, प्लेन अइ पूरा, दुनू तरफसँ देख सकै छी, प्लेन छै, केम्हरो किछु नहि छै, जो अहाँ सबके बुझाइत हैत। इहो पर आब दोसर डिजाइन देबै। एक डिजाइन तऽ देखा देलहुँ, आब दोसर डिजाइन देबै, दोसरो डिजाइन अहाँ सबके देखायब। वीडियोके लास्ट तक बनल रहू। आब अहाँ सबके एहि डिजाइनमे देखा रहल छी, एगो एहि डिजाइनमे देखेलहुँ, आब अहाँ सबके एहि डिजाइनमे देखा रहल छी। जो दू डिजाइनमे अहाँ सबके बतेने छलहुँ, दू डिजाइन देखा रहल छी, बाँकी आओर देखायब, आओर डिजाइन देखायब। देख सकै छी जेकि दोसरो टी शर्ट फाइनल भऽ गेलै। आब दोसर टी शर्ट अहाँ सबके देखा रहल छी केहन निकललै प्रिंट भऽ कऽ, कते नीक लागि रहल छै। यदि नीक लागैत हेतै तऽ जरूर अहाँ सब एक बेर कमेंटमे जरूर लिख देबै कि नीक लागि रहल अइ। जँ नहि नीक लागैत हेतै तऽ सेहो बता देब, तऽ ओहोसँ सुन्दर कयल जेतै। लेकिन हमरा अपना हिसाबसँ तऽ बहुत सुन्दर प्रिंट भेलैए। आब अहाँ सबके केहन प्रिंट चाही, कते नीक चाही से बताउ। कि देख सकै छियै सामने अहाँ सबके नीक तऽ लगिते हैत। जँ नहि नीक लागैत हुए तऽ जरूर कमेंटमे बतायब, आ जँ नीक लागैत हुए तऽ जल्दीसँ जल्दी ऑर्डर करू आओर कमेंटमे जल्दी बताउ। यदि हमर नम्बर चाही अहाँ सबके तऽ नम्बरो हम अहाँ सबके हमरा मिश्र पेज पर अहाँ सबके नम्बर जरूर मिल जायत, ओतऽसँ नम्बर लऽ सकै छी। आओर बाँकी देख सकै छी टी शर्टके, देख सकै छी। हैप्पी होली, होलीके तैयारी।